वाला लगन सबमे बेसी चोट मारतै ठंडाके। ई फागुन वाला मे तऽ ठंडा लोक कम अथी करै छै, यूज करै छै, किया तऽ मौसमो कनि ठंडा रहै छै रातिके ने, यूज कम केलक। बैसाखी वाला लगन मे लेकिन बेसी एकटा देखै छी, लेकिन एकटा देखै छी, जते बियाह शादी भेलै हँ से मोटगरे आनि लैया घर, सब घरमे तऽ होलसेले पहुँच जाइ छै, ओते पहुँच जाइ छै। हँ, कहाँ तक रहलै हँ कबो। पर अरुण दत्त के बेटी बियाह केने छलखिन तऽ ओहो मुनि के संपर्क कए कऽ ओते ठंडा छलै बियाह की। बुझलियै, सब घरमे तऽ फ्रिज भइए गेलै, अपन लऽ लेलक, दऽ देलकै, तऽ दोकानदारके माल कम कम निकल उठलै। इएह बात सब भऽ जाइ छै दोकानदारीमे। लेकिन ओ माल कमाइए 10 टका, वएह सब हमरा अहाँ वला जखने अहाँ ले ले जेबै, झाड़ि कऽ अहाँ लेबै स्प्राइट, कहबै 4 पेटी दिअ, तऽ बुझि जाइ छै बियाह वला छी, तुरंत कार्टून परमे 20 टका चढ़ा देलक। अहाँ 20 टका एतऽ नहि देबै तऽ 20 टका तऽ ओतऽ देबै ने। गप सेहो होइ चाह होइते छै। आ दोकानदार जखने जेतै तखने कहतै एगो माजा दिअ, एगो 250 ग्राम दिअ, एगो बोतल दिअ, एगो कैरेट दिअ। बुझि जाइ छै दोकानदार, बुझि जाइ छै दोकानदार छियै। आ अहाँ तऽ कहबै 2 लीटरा दिअ 5टा, तऽ बुझि जाइ छै शादीवला छै, तऽ तुरते 20 टका अहाँके कार्टून पर चढ़ा देलकै। नहि एतऽ देबै तऽ ओकरा दियौ 20 टका। अहाँ सादा खेबै ने? भगवान जी, अभी सब नहि अबै छै प्रदीप? हँ, अबैया।